करब केकरा ला शौख सिंगार सैया जी मोरे बंगाल गेलै। पता मनसा अपने गेलै बंगाल और हम भऽ गेली कंगाल, किया कि बंगाल जे गेलै तऽ अपन बाप के घरक चाभी, तिजोरी के चाभी, पेटी के बक्सा के सबके चाभी अपन बाप के थमा के गेलै। बाप के थमा के जेना हम घर के कोई रहबे नहि करियै। पैसा कौड़ी ला एक एक रुपैआ ला हम तरस के रह जाइ छी। आ ई बहो पोता अपन बाप के चाभी दऽ कऽ गेल आ तेहने हर मोठ एकर बाप बुढ़वा बुढ़ौरा कहीं के। आँय हर चीज ला हमरा तरसा के रख दै है, खाय पिए ला जी मुँह दागि दै है। आइ बज्जर खसो बुढ़वा गेलै हन ठाकुरबारी, ताहि दुआरे सोचलहुँ हन कहुना कऽ मछली लाबि लै छियै, अपन चल लऽ कऽ अपन सधैत रहतै बादमे, आ मछली चावल नीकसँ बना के खायब। आँय तो हम मछली लऽ हर रहु मछली आ बढ़िआँसँ मसालाके भूजन दऽ कऽ आ मछली बनबै छी आ आरामसँ खेबै। आ ओहोमे तऽ की कनि अपन भौजीके हम जहियासँ पेटमे धिया पुता नहि भेल भेलै हँ तहियासँ हम किछो नहि देलियै, सधोरि तधोरि किछु नहि देलियै हम। भौजियोके सधोरि दैके छलै तऽ भौजी हमरा कहलकै ये दाइ खीर पूरी सब जगहसँ अबै है आ दालि भात अहाँ लऽ कऽ नहि आयब, दालि भात लऽ कऽ आयब तऽ हम फेक देब, होत तऽ किछु सैन्य बिसैन्य लऽ कऽ आयब। तऽ माछ आइ बनबै छियै, इएह माछ बना कऽ आ कनि भौजाइयोके दऽ अयबै, कते नीक वला बात छै। आइ हमर भौजाइके घरमे धिया पुता है, हर चीज ला मन दिल लगैत रहै, जब पेटमे धिया पुता रहलै मन होइत कथी खाउ नहि खाउ, आइ केकरासँ मंगा कऽ खाउ, ताहि दुआरे कहलियै बना लै छियै माछ, बनाबै छियै आ लऽ कऽ चलि जेबै भौजी लगमे। हँ देखियौ ने कनि फोन कऽ लै छियै एकबेर, केना की हेतै, भौजी कतऽ छै। हँ हेलो भौजी, ये केना है हाल समाचार भौजी? ठीक छै। कतऽ छी अपने? अभी बैठल छियै घरे, की बात? अच्छा इएह तऽ खाना पीना नहि ने बनेलहुँ हन, खाली भात मतलब तरकारी उरकारी है, खाली भात बना लेब, कियाकि मच्छी तऽ बना के लाबै छी ने। ओ मछली ले के अबै छियै? हाँ ये भौजी। गे दाइ गे दाइ, बड़ा नीक कहि देली अहाँ। हाँ तऽ खाली बस भात बना लेब। ठीक ठीक छै तऽ। हाँ ताहि दुआरे हम फोन करि देलहुँ सबेर सकाल, बस झोरियाबै छियै, मसाला भुजा रहल है, तुरन्ते लऽ कऽ अबै छियै। लेकिन भौजी हाँ कहली कि घर पर जे आयब ने तऽ देर लागि जेतै तऽ हाँ एम्हरसँ हमहूँ आयब आ ओम्हरसँ अहूँ कनि चलि आयब रस्ता दिसन के। ठीक छै ठीक छै। ठीक छै ने? हाँ हाँ ठीक छै, लू रखै छी किया। अच्छा सबेर सकाल चलि आयब। हाँ ये बस भऽ गेलै, रस देबै आ लऽ कऽ चलि एबै, बुझलहुँ? हाँ बस मसाला भुजाइए रहल छै। ठीक छै? हाँ ठीक छै। रखै छी किया। हाँ भौजीके कहिए दैयै धान के मसालाके भूजन दऽ दै छियै आ बना लेबै आ लऽ कऽ निकलि जेबै टिफिनमे पैक कऽ कऽ। बेचारीके पेटमे धिया पुता है, अखन ज्यादा दिन नहि भेलै हँ, लेकिन तैयो मन बौआइत रहै खाय लए, की खाउ नहि खाउ। आँय आ हमरो मुँह जी मुँह दिनसँ दागल छलै हँ, ताहि दुआरे बढ़िआँ मौका छै। बुढ़वा रहू अपन ठाकुरबाड़ीमे राधे श्याम कृष्ण करैत रहू, हमरा की मतलब है। आँय भैया के मसाले के खुशबू से तऽ पेट भरि गेलै, मन भरि गेलै। आ खयबै तऽ की होतै, कनि चोरा कऽ टिफिनमे धऽ कऽ राखि लेबै, काल्हि तक खेबै। चोरा कऽ रहबै झपने तऽ नीक रहतै, हमरा नीक रहतै। सैया जी बंगाल चलि गेलै। अरे मोह माया के इस दुनिया में गजब गजब के लोग हैं, मोह माया के इस दुनिया में गजब गजब के लोग हैं, जानवर मार के खाते हैं सब जबकि 56 प्रकार के भोग हैं, जानवर मार के खाते हैं सब जबकि 56 प्रकार के भोग हैं। अरे दूध दही तुम खा कर देखो अभी तक हम निरोग हैं, दूध दही तुम खा कर देखो अभी तक हम निरोग हैं, जानवर मार के खाते हैं सब जबकि 56 प्रकार के भोग हैं, जानवर मार के खाते हैं सब जबकि 56 प्रकार के भोग हैं। बुझियो आय 56 प्रकार के भोग है, दूध है, दही है, तरह तरह के चीज सब है, से लोग छोड़ कऽ आ मांस खायत, मुर्गा मरबायब, खस्सी मरबायत, उ करत उ करत। आँय बुझियौ अखने जे एकटा सुगर रोड के एहि पर से एहि पर टपलै, ओकरा पीछे कम से कम जे 10-12 आदमी छलै लाठी लऽ कऽ खेहारै छलै, आ धान में ओकरा जे है घेर कऽ आ मारि कऽ की केलकै, ओकरा पथरा कऽ देलकै। हाँ ढोलवा काका। की बात है मंगला? कहलिया। हाँ। ई पाइ दऽ दिता ना हमरा। बुझा, अरे हम कहिया तोरा से पाइ ले लियौ? हौ, तू नहि लेने हँ, तोहर पुतोह हमरा से 500 रुपया लेने हँ। हमर पुतोह? हाँ। बुझा। आ उ कहलकै कि अगर हम दऽ देब तऽ हम दऽ देब, अगर हम नहि दऽ पायब ने तऽ हमरा ससुर से लऽ लेब। रे, हमर पुतोह तऽ घर से बाहर नहीं निकले है का, तोरा से केना पाइ लऽ लेलकौ रे? ए आँय? तोरा कहने घर से बाहर नहीं निकलो, ओनाहिते हमरा से 500 लऽ लेलक हरियर हरियर नोट। आँय? बुझियौ, आँय, ई कर्जा बिया में उठा ले है पुतौआ हमर, आ हमरा पता नहीं रहै है का। बुझक का ई मजा के दे तू रे, किया देले तो पैसा? देखा, हमरा से मंगल के गिड़गिड़ाए लगले, कोने लगले, कल के हमरा काम है, जेना होते तिया दिया बुआ, इमरजेंसी है कल, तब ना हम देलियै। तऽ बौआ तू देलही तऽ तू आब जान है ना, ओकरा से लेकर हमरा हमरा से कहू बात। देखा, तोरे नाम कहल का तें दुआरे हम तोरा से मांगे छियै, तू दऽ देबा तऽ नीक रहिते, दऽ दऽ। कथी रे? आँय, ओकर से जे कमाइ तऽ हमरा दै है, हमरा दै है कगो रुपैआ? आइ ओइ कहे सबटा ताला कुंजी तोरे हाथ में रहै है, तऽ फेर तू केना कहै छै ने बात? ताला कुंजी रखने छी अपन, जे है वृद्धा पेंशन में उठै है, माल जाल रखने छी, ओकर दूध के पाइ होइया से रखने छी जोगा कऽ, जे देही मेही में आगे काम देत। आँय, आ केओ कहै रखने जोगा कऽ जे हमरा पुतोह के दिए के है या बेटा के दिए के है। यानी तू हमरा पाइ नहि देबह ने? हम किया देबो, हम किया देबो, हम लेलियौ से। तऽ ठीक है, तू नहि देबह ने तऽ तोरा पुतोह से हम वसूल लेबो, फेर बाद में ने हमरा हाँ, कहिया उल्टा तू सीधा जो। बात जो बात करे यहाँ के रुपया लऽ ले, दै बेर में जेना बुझे काँटी नहीं लगनी। बुझियौ, आँय, ई केहन जिबलाय हमर पुतोह है का, ई 500 रुपैआ जे है मांगि कऽ आ कहाँ दुन की केलकै कहाँ केलकै पता नहि। गे दैया, गे दैया, कतऽ हमर भौजाई है के गे? बुझे तऽ कोन कोना में जाके बैस रहल छै। आँय, ई खेलकरी के की हनी के खेती बढ़ि के तऽ नहि होइतै। कह एहो अतऽ छी आइ दूर जाउ अहाँ। आइए भौजी, कनि आगे बढ़ि कऽ तऽ नहि होइतै? बुझे तऽ केना केना कऽ हम नुका नुका के साथ तहेलियै ये। ये दाइ, हमरा आगे बढ़े के तऽ हिम्मत नहि करै छै, डर से तऽ हालत खराब छै। छलै रे कहीं कहीं तन। बैठू ना। फोन कर देते दाइ, मछली खाय के मन है हम मछली। ई लिअ, अहाँके डर अहाँ दुआरे हम सात तहे नुका के लौलियै हन। पता यऽ अहाँके ना कि हमर बुढ़बा घरमे ईसान बिसान नहि बनऽ दै छै? आँय? ओ तऽ ससुर देलक हँ पैसा? थोड़ा हमर बुढ़बा पैसा गे माय, गे माय, कहै छलियै कहियो कहियो कि भौजी लग सधोरि लऽ कऽ जेबै तऽ कहै छलखिन बुढ़बा कि कनिया ये दालि भात बना लिअ ना। बुझियौ। दालि भात हमरा तऽ अपने घरे बने एक रोज रुपया ने बनबै बुढ़बा के छियै। जेब से निकलत एक रुपया ने कहियो। की कहै छी अहाँ, मर्दबा तऽ हमर छोड़के छोड़के हम माथा पीटैत रहै छी। दाइ, तऽ देखू मछली। बताइए। हाँ। एगो मंगला बुआ छथिन अपने गाँव में, बेचारा बड्ड नीक, कहियो जे कुछ मांगब तऽ मना नहि करत। ओकरे से हम पैसा लेलियै, पैसा आ मछली बना के देखियौ कते गम गम करै छै। गे दाइ, ये तऽ कते सुन्दर अहाँ मछली आ भात, भातो लिए लिअ। हम कहलियै की जब अइते ओतऽ तऽ अपने सामने बैठा के खिया देबै कनि भौजी के, कनि खा लिए ना। आँय? बड़ नीक ताकि कहि ओहो देलियै। जे शान्त भऽ जेतै। नहि तऽ अहाँके भतीजा भतीज के लेर चुबे लागैत नहि हाँ, हाँ, लेखैती। तऽ ताहि दुआरे पानि साथ में लऽ लेलियै, मछली आ चावल खा लिअ। आँय? खेबे मन कर लागल है, नहि तऽ बेकार में लेर चुअ लगतै। तनी डर होइया हमरा ये। किया? डर होइया ओनाहिते, कोइ देखतै तऽ की कहतै, ताहि दुआरे। आइ दाइ, तखन का मांस नहि ले लेली खसी के? खसी के मीट? हाँ, ओहू हमरा बड़ा मोन लाग रहा है। अब दोसर दिना, एक दिन में सबटा खाबे के मुहिया। आँय, पेट गढ़ जायत, कथी लाओ ओते खायब? आँय, मसला आ तसला। एलियै तऽ बुढ़वा देखलक नहि से? बुढ़वा ठाकुर गाड़ी पर, ठाकुर गाड़ी पर गेल छलै, पता ये, ओतऽ कीर्तन छलै यहाँ तऽ हुनका लेट लगतै। हाँ, तब ने हम फ्री भऽ कऽ बनलियै ग। आँय? भने कऽ लेलियै कऽ चलि एली। हाँ, हमहूँ कनि चलाक नहि छियै। बुढ़वा चढ़े डले डले तऽ हम चढ़ै छी पाते पाते, बुझलहुँ? चलू ने घर तऽ। ना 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 ना, बस अहाँ खाउ, ओतऽ से हम निकलबै। हाँ। ओतऽ से चलि जेबै? हाँ, मिलनाइ तऽ दुनू ननद भौजाइके भइए गेलै। आब की जे बतिया खोजिया करतै, फोन छी दै छी, ठीक छै? अभी जे चलि जेबै चलि जेबै करै छियै, आ जहिया से बौआ हेतै तब? अरे, जहिया भतीजा भतीजी होते वहिया एक महीना रहबै। एक महीना नहि, 6 महीना हम अहाँके रखब। कोई बात नहीं, कोई बात नहीं। हाँ। ओकर बियाह शादी कऽ के अयबै तऽ नहि होतै? हौ काका, कते देर तक हमरा बैठेने रहबा? जल्दी हमरा क्लियर कर ना। ए, कथी क्लियर कऽ दिअ? आँय? अरे पैसा हम दे ना। लेलियौ तोर पैसा? आ तोहर पुतहु लेलका ना, दाना पैसा तखन से बेर बैठे बेरा कऽ हमरा तबाह करैया, बेर बेरा कऽ। बिछाइन बिछाइन महकै है का? ई लोहिया में कथी है? देखे पड़तै, देखे पड़तै लोहिया में कथी है। बाप रे बाप, ई देखियौ, आँय, ई तऽ माछ के मूड़ा सब जे जल में ओंघरा रहलै हन, माछ के मूड़ा। स्वाति मंगला से 500 रुपया लऽ कऽ जे ई मछली मंगेलक हन, आँय, ई धोथिया मौगी जे अरे है। तोरी बहिनी, ई मोगी एक नंबर के चुतर के चला के निकलल। 500 रुपया हमरा से लऽ के आ ई माछ बना के खैलक हन। है देखलह, आब तऽ पता चलल ने तोरा, पता चलल ने हमरा से रुपया लेलके हन। वएह तऽ हम देखलियै, आँय, ओनाहिते मछली बना कऽ रखने है। हमरा बुझि पड़ैया कि मछली बना कऽ आ सबटा जे टिपने पैक कऽ के जे लहरा सटलक हन ई। हमरो अपना लागि भौजाइ के रहल दऽ है। आयल हन। अगना में नहीं है तऽ हमरो लागि रहल है कि नहिरे लऽ के गेल हन। हम तऽ आब जेबै ने बिना पैसा लेने। आ बुझी, आ बुझी। हाय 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 हाय। अब देखो, देख है। देख, देख, इधर आ। की बात बाबूजी? कत्ता लऽ कऽ गेल छलै टिपिन? टिफिन? हाँ? अरे पानि लऽ कऽ गेल छलियै हिनका कहि कऽ। कत्ता कत्ता? मोर मैदान गेल छलियै हन। देखियौ, देख। अरे मोर मैदान जीता हिनका कहि कऽ जियन। देखियौ केहन खेलाड़ भऽ गेलै ई, आँय? तू ना देखो। टिफिन लऽ कऽ मोर मैदान जाइ है टिफिन लऽ कऽ? अरे टिफिन आँय? लऽ कुछो डब्बा रहे, ओहिमे पानि लऽ जाके है तऽ बस भऽ गेलै। ज्यादा हमरा नहि सिखाउ पढ़ाउ। आँय, ई जे यहाँ मछली बनै छै के लोहिया में, से किया? आँय, अरे से ओ किया? मछली बात ये नहीं कि मछली हमर नैहर से आयल छलै, हिनका कहनाइ बिसरि गेलियै। लैहर से आयल छलै, लैहर से? आँय, कहाँ दुनिया 500 रुपया मंगला से लऽ कऽ जे मछली खरीद कऽ आ बना कऽ भौजा के दऽ एलियै हँ। अरे ना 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 ना, ओ प्यार में चोरकाठी भऽ गेल छलै, चल हम 500 रुपया लेलियै। हाँ हाँ। हे बहुत भऽ गेल खेलाड़ वाला काम करे। पैसा दिया हमरा, दिया पैसा। अरे हैं? बाबूजी से लेना पैसा तऽ। हे लाबा, एहने लाबा। एहने औरत घर के जे अरे पाइ लाबा ना। आ घर के बेच लै है। हमरा नाटक डरामा नहीं चाहिए, पैसा। ए तऽ हमरा तू किया कहै छै बेर बेरी? तू तो कह रहल है ना जे ससुर से लेला, तऽ तोरा से लेला तऽ केना से लेबू? बुझा बुझा, मछली मंगल के ई खेतै ई आ पैसा हम दियौ? आँय? लाबे, लाओ पाइ लाओ। अरे बुढ़बा से लऽ लिअ ना, बुढ़बा जब बुझि गेल तऽ ओकरे से लऽ लिअ। लाबा बुढ़बा, पाइ लाओ। रे तू हमरा किया तंग केने छै? किया हमरा तंग केने छै? यै, अहाँ कहितहुँ तऽ खीर आ पूरी बनवा देतियै बढ़िआँ जकाँ तसमय। आँय, ओहि लए 500 रुपया अहाँके दितहुँ, लेकिन हम पैसा उधारी लऽ कऽ एकरा से मछली किया बनबेलियै घरमे? अरे किया कोई बात बनबेलियै? नहीं। बात क्या लुआ दऽ तोहर देथिन। सबके मैटर है, खत्म कर, हमरा रुपया दाना। 500 रुपया माथा दऽ खराब देथिन। केने हकन। माछ मछली हम घरमे नहि खाइ, है। घरमे किया टपले? पैसा लाबा ना। माछ मछली किधर कहाँ कहै छै, रुपया लाबा ना, हम जायब एतऽ से। अरे आँखि देखा तू उठले हन? दिमाग खराब कर। हे लिया, लाओ लाओ पहिले रुपया। तऽ हमर पुतहु रुपया अरे लाओ। बुढ़बा है सामने, बुढ़बा से लऽ लिअ ना। हे लाओ लाओ आँय, लाओ। अहाँके से कमा के देने हमरा? अरे देखिए। से कमा के देने हमरा ये? हाँ हाँ देने है। एना नहीं बुढ़वा सब से लऽ लिअ, बुढ़वा एना से नहीं लऽ लिअ। माता, नहीं देबा ना पैसा, नहीं देबा ना रुपया। बुढ़बा जानते सब घर हमर में से के कमेला यहाँ खाया के आ हम पेट में कचरी करा दै छै साला। कम से कम 500 रुपया बुझ जा, मछलियो भाता खा लब जीवन में। हाँ, चल जा। हाँ, लऽ जाओ, लऽ जाओ, लऽ जाओ। जा इएह जा तऽ हम ये चाहै बंगला छली। हुआ, या कथी अरे, बंगला अरे, अरे, माछ के तरकारी कहाँ? कतऽ आ जाइ छी अपना घर पर हाँ, ले आ ले। माछ भात भरि पेट खाय। जा जा। कम से कम पैसा नहीं देता, जाओ। माछ भात तऽ भरि बंगला पेट बउआ, खा। एहन बात है। आहा आहा, ला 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 ला। तोहर काज नहीं आहा, करै छै। वाह, मंगला बुआ, अरे, कोनी लऽ जा, लऽ जा, लऽ जा, खेलू लऽ लै जा। छी हम यौ। बाप रे बाप, घर घिना कऽ छोड़ि देलक, घर घिना कऽ। आँय, आ नहि तऽ घर के देवता पितर सब जे है। काल्हि भोरे भोरे टोला के सब मौगी के बजा के कहबै हमरा अंगना में हग घिना, हमरा अंगना में बुढ़बा बुढ़ल तोरा बड घिन लगे हा। कते मेहनत से मछली बनौली हा आ से हमरा भोग नहीं होय देला, काय किटकिट घर में करे लगे हा। बुढ़बा बुढ़रा तोरा टाकी फुटता बजर खसुआ। तऽ यहाँ के चलते घर खराब करू? हाँ, मछली तऽ मछली आ लोहियो लऽ के चल गेल हमर नैहर के लोहिया छाल। ई लोहिया जे मिल जाय बुढ़ा के कपार फोड़ देबै हम। हाँ, तऽ जेहन केलहुँ तेहन पेलहुँ, पेलहुँ। आब जेहन केलहुँ से। आँय, बुझक तऽ कथी लए ओ चौपाइ चरपाइ बजलियै? आँय, गीतमे गबिते एलियै चाय पाइ आ से देखियौ ओकर कोनो वैल्यू नहि रहलै, कोनो वैल्यू नहि। बुझियौ दर्शक बन्धु, एना एना पुतहु होइ है का? ऐँ, दोसरासँ कर्जा बियामे उठा कऽ आ मछरी मंगा कऽ लहिरा कऽ सठलकै हन। आँय, एना एना होइ है? एहने एहने महिला जे घरके बेच दै है, घरके गहना गुड़ियाके, घरके रुपैआ पैसाके, आ घरके दरिद्र बना दै है।